हो अपना सैया जी को टंगरी दबाएंगे, कुट्टी काट के हम गैया को खियाएंगे। कुट्टी काटना ला हमरा या टोल से वे टोल जाय पड़त रहे हा। आई कुट्टी काटना मांग के लऽ के जा रहल छी कुट्टी काटे के है। मंगला बउआ। हाँ भौजी। केहन छी यौ? केना हाल समाचार है यौ बउआ? ठीक छै। यौ देखियौ मन करैत रहै छी यौ। की कहै छी, कनिया में लागल रहै छी, बिजी रहै छी। दूर जा घर से सुना मुखिया हमरा कहि जे कनिया में लागल रहि के म्या के म्या। हम सब तऽ काम काज में लागल रहै छी, की कहै छी, भरि भरि दिन कामे काज में रहै छी। देखू, ए। एने से कुट्टी कटना बात लऽ कऽ बात जा पर रहल अहाँ छी। मारि रहल छी हमरा। आइ टोल से कुट्टी कटना मांगि के लऽ कऽ जा रहल छी, ओ कुट्टी काटऽ के देखियौ छै यौ। देखियौ देखियौ, कहली आ हीरो बन के कतऽ घुमैत रहै छी यौ, बड़ नीक लगै छी। चोट लागै हमर है। जब मन करता म कखनो कखनो मन होइत रहै कि अपन सैह के छोड़ि कऽ अहीं उधर जाइयो। देखियौ देखियौ है। के बात बता, यहाँ भऽ गेल कि पगला गेली? तखनी से मारने छी के चोट लगै है देह ओ में। चोट लागल है। देख देख। कहली कुटे कटा लगे कतऽ जाइ छियै? सैह के गर्दन, मतलब कुट्टी काटबै। ओ। हँ, सैह के गर्दन केना काटबै? ओकरा तऽ हँ। छोहर मोहर करै छी। हमहूँ गेल छलियै, देखै छियै पार्सल मंगेलियै हन। पार्सल? हँ। कथी से पार्सल? अरे मे है कहे मीट चावल। मीट चावल? हाँ। कतऽ से आयल गो? अरे ऑनलाइन ऑर्डर कऽ के मंगेलियै हन। ऑनलाइन मीट चावल? हाँ। से केना यौ बौआ? देखियौ, अपने से बनबै में परेशानी भेल आ कतऽ से नून तेल मसाला हरद ई सब मंगेबै। हाँ। ऐसे नीक है कि एक बेर ऑर्डर केली मोबाइल से। देखियौ मोबाइल रखने छी, मोबाइल से हाँ। ऑर्डर केली आ फटसन जे है घर तक पहुंचा देल। कथी से? अरे जोमेटो से। ओ टमाटो से नहि? देखी देखी। अच्छा, यानी कि टमाटो से अहाँ के मीट चावल दऽ जाइयो? हाँ, जे कहबै से। हाँ, मांस खाए के मन करत, मछली खाए के मन करत, मुर्गा खाए के मन करत, अंडा खाए के, पनीर खाए के मन करत, जे खाए के मन करत एक बार ऑर्डर कर देबै ना। अच्छा, तऽ एहि पर गोइठा मंगेबै तऽ चलि एतै? गोइठो आबै है। आँय, गोइठा आबै छै? हाँ। अच्छा ठीक छै, एहि पर कोनो भी चीज चलि आबै है? कोनो भी चीज चलि आबै है। आँय। बुझलियै, जे कहबै से चलि एतै। तऽ ये बौआ। हाँ। हमरा मछली चावल खाए के बड़ मन यऽ। मछली चावल? हाँ, हम मछली चावल कहबै तऽ देतै? हाँ एकदम देत, लेकिन ओहिके लिए पाइ लागत ना। पाइ? हाँ। हमरा लग पैसा नहीं है। कहाँ से हम पैसा लेबै ये बौआ? पैसा नहीं, अहाँ लग पैसा हो तऽ दिअ ना ताबे। तऽ हमरा लग तऽ हम अपना कनिया लए लऽ जाइ छी, हमरा तऽ कतऽ से ओ, लेबै? सही में अहाँके आँय? कनिया। केहन मौगी अहाँ छियै ये? अहाँ लग पैसा कौड़ी 200 400 रुपया नहीं रहे? धुर जा। नहीं दे हम मनसा एको गो रुपया नहीं हमरा। एकटा के से जे होय, एकटा बहू होय जे देख छै रुपया चोरा चोरा के गेठरी में बान्हि के रखै है। अहाँ तेहन छी जे एगो रुपया ला अथी भेल छी। धुर जा, लोक के मांस मछली खाय के मन रहतै तऽ शौख लगतै, सिहनता लगतै। ए कहे नहीं है सेहा पर हम सब एते दिन रात खाइ छियै जे की कहै छी, ओहि ससुरबा के भरसोबे छोड़ि कऽ चलि गेल है हमर से। हाँ। कोनो कतौ के नहि छोड़ैया हमरा, कतौ तऽ जाय नहि दे है घर से बाहर ये, कतौ नहि। आइ तऽ ससुरो नहि दै है इनके मांस मछली खाइ लए। बुढ़बा के माय के कुछो कहि दियौ खाय वाला तऽ कुछो तऽ माय के चढ़ चढ़ हाथ पर लगै कि हमरा कते बड़का पहाड़ तोड़ि देलक। बुझियौ बुझियौ, है तऽ एना किया नहि करै छी? घर में चाउर गहूम नहीं है। हाँ। उहे बेच के कना किया नहि खरीद लै छी मांस मछली आ खाइ छी? बाबा यौ, बात कोनो बेजा नहि कहलियै अहाँ। ई बुढ़बा बड़ नौटंकी करे हन, हमरा पैसा रुपया दैला एको गो रुपया नहि दै हा, लेकिन अपन शौक मन पूरा करब तऽ करब केना? हम एक काम करै छी, अब इएह चाउर दालि बेच कऽ हमरा जे मन करतै खाके से खेबै। हाँ, सब कुछ करबै। चलै छी कनि हम। हाँ, ठीक है, चलै भौजी, छी। चलै छी। हाँ। दाइ गे दाइ, मोबाइल देखैत देखैत साँझ पड़ि गेलै। ओहो मोबाइल जे देखऽ लगै छियै तऽ कखनी साँझ हुए कखनी भिनसर पते नहि चलैत रहै। मोबाइल एहन चीज छै, एक बार जे इंसान देखऽ जे लगै है ने, ओ देखते रहि जाइ है, कखनी टाइम बीत जाइ कोनो थाह नहि लगै है। कऽ लै छै हाल हालके काम। दाइ गे दाइ। ये बहिन, की करै छियै? बुझो साँझ केना घर बहारै छियै? साँझ पड़ि गेलै, की करू, खाली मोबाइल देखऽ लगलियै। कहलियै हँ। लेबै? कथी, बाल्टीन? नहि, बाल्टी नहि। तऽ? ई बाल्टीन में का चाउर है, ई चाउर लेबै, देखियौ ने। चाउर लेबै? हाँ। ना, घर में चाउर छिते है। हे बहिन, ये है बड़ दुख के बात है, हमरा पैसा के जरूरत यऽ बुझलियै? अहाँ ई चाउर लऽ लेब तऽ कनि बड़ मेहरबानी होत। चाउर लऽ कऽ 500 रुपया हमरा दऽ जायब तऽ। 500 के चाउर यऽ? अच्छा, कोई बात नहीं। ई चाउर तऽ 200 के नहि, 500 रुपया केना मांगै छियै? नहीं नहीं, बेसी तऽ 300 रुपया दऽ देती। की कहै छी, हमर ससुर के कछबी के बीमारी भऽ गेलै, हुनका इलाज में कथी कहै 85 गो रुपया खर्च होइ के, ताहि दुआरे हम चाउर बेचै लए 85 के रुपया के जरूरी यऽ? हाँ, 85। तऽ 85 गो के जरूरी है। अहाँ तऽ 300। 300 के जरूरी है। हाँ। के दाइ के दाइ अन्ना, चाउरो तऽ बड़ नीक है, पतरका चाउर है। ई मौगी कोनो मजबूरी भऽ गेलै ताहि लऽ कऽ 300 मे चाउर बेचे है। खैर छोड़, 300 रुपया दऽ दै छियै आ चाउर लऽ लै छियै। दऽ दियौ ने हे हमर अच्छा, ससुर के। ठीक छै। जल्दी से हमरा दवाई लेबऽ पड़तै, कछुए के बीमारी भऽ गेल है। अच्छा, ठीक छै। कोन ठीक है, जा टुनकी में चल जेतै तऽ तब हम बाल्टी, हाँ, 20 बाल्टी रुपया बढ़ा के दऽ दियौ बाल्टी। ना, कहले 300 रुपया तऽ 300। बाल्टी नहि लेब हम, चाउर उझैल के बाल्टी ना बाद में लऽ जायब। अच्छा, ठीक। के अच्छा, ठीक। हम पैसा लऽ कऽ आबै छी। हाँ हाँ, के दैया 300 रुपया देतै, ओकरे हम मछली चावल मंगा के खेबै, कते नीक लगतै। बुढ़बा के भरे धरू कछबी, हमरा की हा क्या आइ बुढ़बा के कछबी के नाम पर अपन पैसा लै छी। कते नीक लगतै मछली चावल खाइमे। हल्ली। टेंशन होइ है बुढ़बा के लऽ कऽ, कछबी के बीमारी न भऽ गेलै। 300 देले 20 हाँ, रुपया। 300 छेबे छलै, जाओ। ओ अभी अहाँके बेसी दऽ देली 50 रुपया, 250 दै के छाल गऽ। कोई बात नहीं, मजबूरी के फायदा सब उठा ले। चलै छी। अच्छा, चलै जाओ। छी। हाँ, अब खेबै मछली चावल। ये कन्या, ये। हाँ, ये, दीदी। हमरा जे छै बड़ मजबूरी भऽ गेल हन। हमरा जे छै 300-400 रुपया चला दिया। हिनका कथी के मजबूरी भेल पाइ ये के? की कहै छी, ग्रुप वाला जे छै आयल छै, हमरा दरवाजा पर छै। आज हम पाइ नहि भरब तऽ बुझि लियौ हमरा सामान तमान लूट कऽ लऽ जायत। ए दीदी, हमरा लग छलै के 300 रुपया, लेकिन चौरा पट्टी वाली आयल छलै ने, ओकरा दऽ देलियै गऽ। चौरा पट्टी वाली? हाँ। आइए। हाँ। ओकरा की जरूरी भऽ गेलै जे अहाँ से पाइ लऽ गेल हन? ओकरा? हाँ? एकरा ना ससुर के कछ भी भऽ गेलै गऽ, ताहि लऽ कऽ चाउर लऽ के एलै डराम में। तऽ ई चाउर के 300 रुपया भेलै गऽ, तऽ 300 रुपया दऽ देलै गऽ, अपना ससुर के दवाई बीरो आनि देतै। ओ, चाउर बेचलक? हाँ, लेकिन ककरो कहथिन नहि। ओ। हाँ। ठीक छै, चलै छी। हाँ, याद कर लियै तऽ जे कहलियनि गऽ से। अच्छा। हाँ, अच्छा। ओहो, ई मौगी चाउर बेचल के। आब जे छै एकरा ससुर के जे पता चलते तहन पता चलते एकरा चमचकनी के। मछली चावल मैं खाऊंगी अपना श्या के घरे, मेरा श्या जी है अपना, ससुर मेरा सपना, मैं उसको भुला दूंगी अपना श्या के लिए। मछली चावल मैं खाऊंगी अपना श्या के घरे। हाँ, नच लिया, नच लिया, बाप रे! बुढ़वा। ये उमके जइया, उमके मौगी, बाप रे बाप। हाँ, चल रे बदमगर, पाखे पर के नहीं। ओ कनी हमरा बाई उखड़ गेल छलै त्या। बाई उखड़ि गेल छल? हाँ, बाई उखड़ गेल छलै, खोस। उमके गला में बाई नहीं उखड़ैया? हाँ, आ ओना बाई उखड़ जाइया? हाँ, बाबूजी, ओ घर अंगना बाहरे लेलियै। हाँ। हाय, घर अंगना की बाहर बा? हाँ, एक जुग से हम बथानी पर अहाँ के हम इंतजार कर रहल छी। बथानी से पर आब किया? लेतै तब एतै। अरे, कुट काटा आनि लेलियै, कुटी काटि लेलियै, घर ना बाहर लेलियै, तऽ आब कोन कोन काम हम करबै? हाय, कुटी काटा यहाँ से कुटी काटला से भऽ जाइ है, दिन कटि जाइ है? नहि। दिन कटुआ वाला काम नहीं कैल करू हमरा लग। है माल जाल के डांस काटि रहल है कने, ओकरा घूर दुआ नहीं कर। अरे तऽ घूर भूसा के कर। घूरो हमे करियै, घूरिए नहि कर सकै छथिन, हम छी ना करियै। अब बाबूजी, एक काम करत ने। है। चल कहीं घूर करत ग आ हम आबै छी झाड़ू लऽ कऽ आ हाँ। थर खोरेड़ देबै। चल चल। ठीक छै, हम जा रहल छी आ जल्दी से नहीं आओ, बाल्टी लऽ के दूध धो धुए के। है डांस काटे है माल के आ तब आता छम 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 छम। फिर देख, फिर देखला की कर। हम कहाँ कुछो खेलियन? बेसी अच्छी नहीं क्या करू हमरा, हम चलै छी। चलै छी। के कंगना में अबैला तऽ कहाँ से आफती बुढ़वा आबि गेलै के कहत। आइ बुझ सारा मजा खिरखिरा कर देला। लेकिन एगो बात, अखन तक ई मंगला बुआ मछली चावल लऽ कऽ अइलै कहाँ? जल्दी से अइते, हमहूँ खा के बैठ जाइती जल्दी से। भौजी, देखियौ, लऽ एली। हाँ, मछली चावल। हाँ। लऽ गेल। हाँ। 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 अरे, धन्यवाद। खेबो करब कि धन्यवाद करै छी? खेबै की, खेबै की? भौजी, कहले कि की? कोनो भी सामान अहाँके लैके होत ना तऽ हमरा कहि देब, हम ऑनलाइन ऑर्डर कऽ देब। अरे हाँ, ये बौआ, एगो वही तऽ चीज हमर देखियौ। ख्याल देखियौ। रखै छी। देखियौ, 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 तऽ मारै छी। फट दुलार छी यहाँ, ये बौआ। ओ, बड़ नीक लगै छी। दुनू कोई खायब? नहि नहि नहि, हम नहि खायब। अहाँ तऽ चिकन खेली हन। हम तऽ खेनी चिकन छी। चावल खेली हन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तऽ अहाँ जाओ। हाँ, जा। अहाँ खाउ भरि पेट। हाँ। आ कोनो चीज के जरूरी पड़त तऽ हमरा कहि देब एक बेर। हाँ। ठीक है, ठीक, हम जाइ छी। चलि गेलै। धाइ दबर मछली चावल खा लै छी, धाइ दबर। जो जो। हाय रे मछली, कहाँ छै मछली? हाय रे मछली चावल। आ, आ, अरे वाह, गमकै कते है। आधा मन तऽ हमरा सुनिए के भरि गेल। आब खा लै छी धाँइ धाँइ के, एहिसँ पहिले कि बुढ़वा फेर दोबारा घुमि कऽ चलि आबै, हमरा धाँइ धाँइ खाइ दे। कदिया कदिया कते नीक बनल है। आ हाँ गदिया गदिया कते नीक लगे है मछली खाइमे, चिमट चिमट लगे, बढ़िया से बनौने है तब कहे होटल के होटल के होय है। घर में तनी मन से कहाँ बने छलैया। कते नीक सब दिन के मंगा के भैया। आइ चाउर बेच देलियै, काल्हि होतै मौसरी के दालि बेच लेबै 5 किलो। बूढ़ा बड़ होइके कोठी में नुका के रखने ने, वएह में से बेच देबै, देखते रहि जेतै। खाउ ना अपन शौक जारि लू। हम खा लै छी, की पता बुढ़ा के कोनो ठीक नहि। देखै छह, एक युग से हम बथानी पर बैसल छलहुँ। देखा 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 देखा, हाय हाय, ये कौन छिच्छा बिछा? हाय, साँझ भर ली खेनाइ, देखा देखा खेनाइ। हाय हाय, नहीं, अब की होतै? सुनने छी? अब की होतै? साँझ भर खेल हाय, देखा जा देखा जा, गोदी जा मारने या ए ए उड़िया उड़िया देख हम कथी खाइ छी, कथी खाइ छी? ओ बिसैन महकै छै ई बिसैन, मतलब माछ मंगेलियै? नहि। के देलकै तऽ माछ? ओ गिफ्ट। कतऽ से एलै माछ? हाँ? माछ देलकै ना हमरा। के? हमर साथी सब। साथी सब? मतलब दियादनी सब। ए भाई, फेर बाजब बाजब, सही से बाजब कि नहि? ओ के देलकै? हाँ। के? हमर नैहर से। नैहर से गिफ्ट पठौलकै या। गिफ्ट हमर पठौलकै? भौजाई। कखन आयल छै? आइ कनी काल पहिले आयल छलै। ओहो भौजाई थोड़े पठेलकन, कते छलक बाज छियै। आँय? पता छन के? पुतहु जे माछ मंगेलकन हन ऑर्डर पर, हाँ। घर के चावल बेच कऽ। चाउर बेच के? हाँ, ओ अरे बा याय याय, की सुन रहल छियै? आँय, बाबूजी, चाउर बेच के ई माछ मंगेलियै? की होतै, दुनू के एना खा लै झूला छियै। के कनिया छै ने, हाँ। ओकरा हाथे बेचलकन, हमरो केना पता चललै? अरे हमरा जे छै ने ग्रुप वाला आबि गेल छलै, हम गेल छलै ओकरा से पैसा मांगे। हाँ। तऽ ओ की कहलकै, अखने जे छै हिनकर नाम कहलकन कि ओकर पुतहु जे छै चावल बेच लेलकै हन हमरा हाथे, आब हम पैसा अहाँके नहि देब, ओकरे दऽ देलियै। पुछियौ। तहन मंगलकन हन ई। या देखियौ देखियौ देखियौ। खाइ दो। देखियौ, देखै छियै? खाइ दो ना। चाउर चाउर के बेचले अखन, चाउर के तकी, चाउर के पास चिंता है। जाय ओला हैया देथिन, खोल देथिन आब। गम मगी या त हमरा चढ़ियाबत की करथिन, चढ़ियाबत आब घर बना फाटल के या खा देथिन। आ तू चाउर बेच के तू करबे? हाय, तऽ की करू, की करू? आँय, की करू तऽ? हाय, बेसी मुंह लागल है बाजू अहाँ हमरा न। अरे कैला नहि बाजू, हमर सिया छोड़ के हिनका पर चलि गेलै। हाँ। हम जाइत कला की कहलकै कि बाबू हमर कनिया के ध्यान रखियो, लेकिन ई की करै छथिन? ने हमरा घर से कतौ बाहर जाय दे हा, ने अच्छा। घुमा फिरा, हाँ। ने नीक नीक जान के देखैला। अच्छा, त यहाँ के नीक नुकुतान के दू सब दिन हम सागे कोनो पर खाओ। पेट जड़ल है अहाँ के से सब नीक दिन एक नुकुतान चीज पे कते दिन रहू? ये कनिया, अहाँके खाए के छै तऽ कथी ला घर के अनाज बेचली? लक्ष्मी चीज होइ छै। उएह बुझियौ तऽ। कहतियै खरीद के आनि देथिन। नहीं आन दे ई बुढ़वा, बड़ कंजूस मक्खी चूस है। हाय, हमरा कहब ई बात मक्खी चूस छियै हम? हाँ। कंजूस छियै? हाँ। बेसी न बाजू अहाँ। नहीं बाजू। ए कुछ कायदा में रहू अरे अहाँ। कथी ला औरत से मुंह लगबै छै? कायदा में रहू। जा। नहीं रहू कायदा में तो सोझे घर से बाहर निकाल देब। नहीं, हम तो कौन है जो सीता रहते कहल में तो रखबै महल में, आ जो सीता नहीं रहते कहल में तो निकालबै महल की से। करथिन, लेकिन गलती हिनको में छन, अगर आनि के दऽ दिथिन तऽ एना आत्मा ओकरा भरछले होतै। हाय, तो वन बेच के ई कुछ मंगा के खायत? हाय, अन्न बेचत? आब की करथिन, मंगा लेलकै। एक कट्टा अनाज जोड़िया जोड़िया के हम कनिया, खेती से आनै छी। दोबारा एहन नहि करब, कियाकि घर के अनाज लक्ष्मी तऽ होइ बुढ़वा के समझा दो ना। तें चलते कहै छै। आ हिनको जे छनि बेटा नहि छै तऽ बेचारी केकरा कहतै? आब हिनके ने हाय, तऽ हमरा कहलक एको बेर पुछियो तऽ। नहि कहैत रहै छियनि। से तऽ हम नहि जाब। हाय, अहाँ साग सब्जी के कमी छै घर में? हाँ, सब साग सब्जी खाओ, हम सब्जी साग सब्जी जाइ छी हम खाइ ला मन भरि के मार। बाप, बुझियो तऽ। हाय, एहन कोन छिछा अच्छा, बिछा। कोइ बात नहि, लड़ू नहि अहाँ दुनू, हम चलै छी। बुझा अहाँ सब की देखै छै सब्सक्राइबर बाबू? बुझियो, हाय, एहनो छिछा बिछा रखतै यौ, घर के अनाज बेच के आ तब माछ मंगा के खेतै? हाय, अहाँ सब कहियौ तऽ केहन केहन लोक सब भऽ गेलै, घर के अन्न पानि सब सबटा बेच दै है कन आ तकर बाद नीक नुकुत खाइए। आ यौ, खाइए के या तऽ पाइ से भेजैया ओहि से खाउ अहाँ? हाय, कि अनाज बेच के खेबै यौ? बुझियौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एहन गलती नहि करब जेहन गलती हमर पुतोहु केलक हन। नहि करब एहन गलती।